वीडियो स्टार्ट करने से पहले मैं आपको बताना चाहता हूँ बिनोवो के बारे में। बिनोवो एक ऑनेस्ट ट्रेडिंग ऐप है जिसमें आप बड़ी आसानी से अपने डेली का खर्चा यहाँ से निकाल सकते हो। इंडिया में 2+ मिलियन लोग बिनोवो को ट्रेडिंग कर रहे हैं। चलो मैं आपको ट्रेडिंग करके बताता हूँ। सिंपली आप यहाँ पे क्लिक करके एसेट सेलेक्ट कर सकते हो और अमाउंट पर जाकर अमाउंट सेलेक्ट कर सकते हो। जैसे कि मैं यहाँ लगा रहा हूँ अपने 350 रुपये और 15 मिनट तक आपको प्रेडिक्शन करना पड़ेगा कि ग्राफ ऊपर जा रहा है कि नीचे जा रहा है। जैसा कि आप देख रहे हो कि ग्राफ ऊपर जा रहा है, ऊपर जा रहा है, ऊपर जा रहा है, तो मैंने यहाँ पे जीत लिए 650 रुपये। अगर आपको इसमें कुछ समझ नहीं आ रहा हो तो इसमें दिया गया है, आप जाके यहाँ पे सीख भी सकते हो। अगर आप हमारा प्रोमो कोड यूज करते हैं तो आपको मिलेंगे 350 के 700 रुपये और अर्न किए हुए पैसों को बड़ी आसानी से अपने पेटीएम के थ्रू विड्रॉल कर सकते हो। और अगर आप डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक को यूज करते हो तो आपको मिलते हैं 65,000 रुपये आपके डेमो अकाउंट में। So what you looking for, join BMO right now. देखो तो हुआ दियौ ना। जकर जे मर्दाबा मांग छूने है कन ओकरा छोड़ के, जे मर्दाबा मंगलसूत्र देने है कन ओकरा छोड़ के आ दोसर पराया मर्दाबा के साथे चल जाए। ओहन सबके त सरको नरको बास नहीं होते ओहन मौगी सबके। अरे अपना पति के पिलुआ साथ नहीं फैर जेतै ओहि फरिए मौगी जेतै कि सबके। लेकिन हाँ? छोड़ कोई बात नहीं, ओकर सबके बात छोड़ ना, कहै छै ना दूसरा के बात नहीं लाबै ले। अरे हमरा की लेना देना है आँय? हमरा सुनै छी तें कहलू अहूँके, आ नहीं सुनतिए तहन तऽ कोई बाते नहीं। दूसरा के ओतबे नहीं ये देखी त के दैया खोखबा काका नहीं है, खोखबा काका देखियो अधबाइस है कन आ से काकी बन्हा पर गेल छलै रातिमे झाड़ा तुरे आ से देखियो कोन दिन नहि छौड़ा कोन दिन नहि मर्दाबा मोबाइल दऽ देलकै। ओहि मोबाइल कारण भोरे भोरे खूब उठम बजरा मारि पीट होइ कन, हल्ला तऽ एकदम क्राम क्राम होइ कन अंगना में ये भीड़ ओकर लागल सबके है। बात छोड़ू, हम कहली ने दूसरा के लोग चिंता फिकिर नहीं करै छै, दूसरा के निना नहीं लै छै, बुझलियै? दूसरा के पाप नरक बतेबै तऽ अहाँके माथा पर चिड़िया तऽ ओकर पाप कटल जेतै। सबसे बड़का दुनिया में होइ छै धर्म, आ सबसे बड़का होइ छै भगवान जी के पूजा पाठ करू, धर्म करू, ऐसे बड़का कुछो नहीं होइ छै। अरे वाह, कतेक देर अहाँ लगा देलियै आँय? ये हम तऽ कभी से नहीं पीढ़ के तैयारी छलियै भी, लेकिन हमर घर में जे बंठा एक नंबर के खराब आदमी खत्म है साहब। अरे हमरा तऽ बुझाइया कि अहाँके हमेशा ओ पीछे रहे है पड़ल। आँय? पीछे कि आप खाना बना कऽ धऽ दितियै, नाश्ता बना कऽ धऽ दितियै, खिया पिया कऽ तब हम अइतियै, आ उहे हेबे कलैया और एक खेत से तऽ नाश्ता उस्ता बना कऽ देलियै खाउ ला तब बोलियै। आ सबसे पहली बात इहो है ना की? कि अपना सब जे मिलबै अगर कहीं जाए नहीं तऽ मिले नहीं देतै, ताहि दुआरे तऽ ओकरा बातमे कनि कनि रहै पड़ै छै। एना नहि मर्दाबा के कैलियै, एना नहि मर्दाबा के कैलियै कि लागल कि हँ कि हमरा घरवाली सन केकरो घरेवाली नहि है। जाल में ओकरा फंसा के राखू, उहे करै छै कि ताकि हमरा अहाँ सन पर शक नहीं करे। हमरा सन तेज कोनो मौगी है थोड़ी ना एक जमाना में। तेन से तऽ अहाँके जवाबे नहि है। अरे अहाँ तऽ तेहन हुस्न के जाल में जे फंसा लेबै जेना हमरा अहाँ फंसेने छी। अहाँके हम फंसेने छी कि हम अहाँसँ प्यार करै छी? अरे वएह भेलै। एगो बात कहू? की? हम अपना घर वाला के कोन बहाना बना के लिए ये? कोन बहाना? हम ओकरा कहलियै भुटवा बंठा के, आयल है मथुरा से सब अथी सब बाबा सब साधु संत सब, तेकर होते सत्संग आ ताहिमे हम जा रहल छियौ। वो भुटवा के बुझल है जेना कि हमर घर वाली बड़का धर्म पूजा पाठ करे आरो नीक बात ये ने। हाँ, हाँ। वो कहै छै कि ठीक है जियो। बाप रे बाप, से बहाना बना कमेलिए हालन। बहाना सीखे के चाही तऽ अहाँ से। ओतबे नहीं, साथ में इहो कहि देली कि अगर राति में हमरा भऽ जात राति बिराति हम नहीं आ सकलियै, कोई नहीं आयत तऽ हम की करब, तऽ फ्री छी, अहाँ राति भर रह चाहबै तऽ हम रहि सकलियै। जाइ छी। या चुना लाल भैया कहाँ छथिन? की भेलै? भौजी, की बात, किया एलही, कोनो काम हो की? कोनो काम छै। की? कहलहुँ भौजी कतऽ गेलखिन? भौजी तऽ गेल है सत्संग में, कहलकै मथुरा से आयल है कन पंडा सब बहुते आयल है कन, उ सत्संग हो रहल है कन, बहुत गांव के आदमी सब जुटले ओतऽ। आहा, इएह ने गेल है। भौजी गेलखिन हन मथुरा से, जे बाबा सब आयल छै से सत्संग होइ छै। आँय, कोन सत्संग सुनै लगलै हन से अहाँ बुझलियै? आँय? जा। ई पहिले अहाँ जे सत्संग में गेलै हन, लेकिन एकटा तऽ बात अहाँ सोचे के चाही, पूछे के चाही ने भाभी के जे कोन सत्संग देखे ला जा रहल छी और सुनै ला जाइ छियै। से तऽ नहिए पुछलियै हम, खाली कहलकै हम सत्संग में जा रहल छी, मथुरा से बाबा सब आयल है ओकरे हम देखे जाइ छी। यौ भैया, आँय? हम तऽ कतेक दिनसँ जे छै से कुछ मनमे हमरा रहै जे अहाँके कहितो रहए भाभीके बारेमे, लेकिन हम घोटि घोटि कऽ जे छै से रहै छलहुँ, किएकि महिलाके बात महिले बुझै छै, पुरुषके केना हम कहियै। लेकिन जब वक्त आबै छै, समय आबै छै, तऽ मजबूर भऽ कऽ जे छै से कहऽ पड़ै छै। की बाजै छै, की कहै चाहै छै, आँय कह न। की कहऽ चाहै छियै? अगर हमर बात अहाँ सुनै छियै, अगर सुनै लए चाहै छियै तऽ ध्यानसँ सुनू। की? भौजी कोई सत्संग सुनै ला नहीं जाइय। गे तू की कहै छै? ओ अखनते हमरा कहि के गेल, नाश्ता दऽ के गेल, खेललू हम आ हैया बाजा के ठीक कर रहल छी। ओ भैया तू बात नहीं समझ रहल छो। भौजी सत्संग ने आइ सत्संग हेतै तऽ देखो गांव में पूरा शोर भ जाइ छै, कतौ बाजार के आवाज सुनै छो हो? हाँ से तऽ सहिए कहै छै, कतौ नहि सुनि रहल छी। कतौ नहीं सुनि रहल आ छो? नहि ककरो मुँह से सुनलियै। केकरो मुंह से नहीं सुनलो हो? हाँ हाँ। आ कतौ जे कोनो फंक्शन कोनो सत्संग होइ छै तऽ देखै छो पूरे गांव हल्ला भऽ जाइ छै, बूढ़ से लऽ के बच्चा तक सबटा दौड़ै छै, सब सुनै लए जाइ ए, छै। तू की कहै चाहै छै आँय? हम कहै लए ई चाहि रहल छियै हाँ। जे भौजी नीक नीक जे छै से बड़ा बड़ा अमीर पार्टी के खोजै छ, समझलो? जेकरा पार्टी के खोजै? हाँ, जेकरा पास में गाड़ी घोड़ा बंगला पैसा छै ओहन ओहन मुल्ला के खोजै छै, समझलो हो? आ ओतबे ने भैया, अखन तोरा हम कहै छियै, अगर नहि विश्वास हमरा बात के तू कान खोलि कऽ सुनि ले। एखने हम झट सन देखलियै हन ढोरबा जे पैसा वाला छै, कते अमीर छै। हाँ। ओकरा फसैने छै आ ओकरा साथ पैसा लै छै आ 5 स्टार होटल में जाइ छै खाय ले आ बाजार घूमै छै। तोरा पता छ? ये ई की भेल अहाँके? ए, बाप रे बाप। अरे की कहू दाइ, ई सब अहाँके, केना भऽ गेलै? सब अहाँके धर्म के फल है कन। अहाँ कतेक ने मंदिर जाइ छी, पूजा पाठ करै छी, उएह के फल मिलल हमरा। नहीं नहीं, ऐसन बात नहीं होइ छै। भगवान भले अपना भक्त के कष्ट दै छै लेकिन जरूर सुखी दै छै, सुख जरूर हेबै भैया। लेकिन नहि अहाँके केना कानब। भेल? ई तऽ केना? भगवान के रचना छियै जे एतेक बड़ा तोरा साथ घटना भऽ गेलै। भौजी जानै छियै? कहू ने दाइ, की भेलै, केना भेलै? रोड पर हम आबै छलियै टेम्पू से। हाँ। आ उएह टेम्पू से ई भैया इधर जाइ छलै आ हम टेम्पू से आबै छलियै। हाँ। आ एहन के धक्का लगलै जे टेम्पू के दुनू दुनू रॉड देखै छियै आँखि में भेसा गेलै। ओ तऽ भौजी यै भौजी, हम छलहुँ तैं भैया के उठा के लेलहुँ, नहि तऽ आइ की से की भऽ जैते रहे। ये केना अहाँ केना आबि भऽ गेल? गेलू, आबि गेलू तऽ प्रसादी दिअ ने, प्रसादी। प्रसादी? हाँ। जा उ तऽ हम जल्दी जल्दी में चलि एलियै यऽ, अभी होइते छलै यऽ, 2 घंटा बाद प्रसादी मिलती करत। हम तो अहीं के दुआरे कहली कि हमर घर वाला अकेले होतै, दुआरे हम जल्दी जल्दी में भागि गेली यऽ। तऽ भौजी सुनू ने। कहू ना। कहलहुँ कि ओतऽ कोन कोन प्रवचन भेलै ओ सुना दिअ ने हमरा। हाँ सुनाइयो भौजी, जे भैया के कष्ट कनि कम भऽ जैते, कनि सुना दियौ। हेलो। हेलो। हाँ कहले कि अहाँ आइ अहाँके बहुत बड़का खुशखबरी दऽ रहल छी जकरा सुनि कऽ अहूँ खुश भऽ जेबै। अरे कोन खुशखबरी है? सुनाउ। की? हमर घरवाला के दुनू आँखि के डिम्हा फूटि गेलैया, आन्हर भऽ गेलै हमेशा के लिए। आनर भऽ गेल? हाँ। आ ये पहिले तऽ लांगर छलै, आब आनरो भऽ गेलै। ठीक ने भेलै, आब अपना दुनू के कतौ नहि जाय पड़तै मिलऽ लेल। आब जब भी अहाँके मन करत तभी हमरा घर में आबि। मर्दाबा के तऽ सोचते है ही नहीं, ओकरा तऽ दूरा में भेज देब, अपना सब घर में खूब ऐश करबै। ओ ना के दिन हमर कटतै गे बहिना। ये हमरा चिंता करै छी, अहाँके जतऽ जाय के मन होयत आ जे खाय के मन होयत हम अहाँके देब, हम पूरा करब। की अहाँ कनै छी? नहीं ना कानू, भगवान जे दुख देलखिन से सुखो देथिन। दाई आ जाओ घरे, आके माय बाप खोजैत होयत, जाओ। नहीं नहीं भौजी, एखन हमरा रह दिअ 1-2 घंटा तकर बाद। नहीं नहीं, जाओ जाओ दाई, होत ना तऽ अहाँ आ जाय करब कभी कभी मिले ले भैया से, अभी चलि जाओ, रह दियौ हुनका कनि आराम करऽ दियौ। भैया कहलियै कि देखै छौ भौजी कतेक हमरा जे छै से कहै छै जे जाउ माय बाप खोजै छै, लेकिन तू भौजी पर एकदम ध्यान देने रहिह। एकदम ध्यान देने छियै। हाँ, आ ओकरा- बुझले तू जो। हाँ एकदम छोड़िह नहि तू हमरा बात के, तू एकदम गिरह बना कऽ रह। ये। ठीक छै, हम जाइ छियै। तू जो ना, हम देखी ना अखन ते हम। अपना सबके रास्ता के कांटा पूरा क्लियर भ गेलै। पूरा हम तऽ भगवान से मनाबै छलियै लेकिन भगवानो हमर सुनिए लेलकै। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया हमर रानी। दुनिया में सबसे ज्यादा भरोसा करे तो अपना परिवार पर। आ उएह परिवार धोखा दऽ दै एते बड़का धोखा। धड़कन में बसा लिया। वाह वाह, दिल बहुत नीक काम कर रहल छी अहाँ, बहुत नीक काम कर रहल छी। कथी भेल अहाँके? कथी भेल? जे कर रहल छी अहाँ बहुत नीक कर रहल छी। नहीं, हम तऽ लिए कनि खाना ना बना ले छी, ताहि दुआरे हम चलि एलियै छोड़ि कऽ। हाँ, खाना तऽ बनि गेल है, भात तऽ उतरि गेलै, सब्जी बनि गेल है, दालि बनि गेल है, सब किछु तऽ बनि गेल है। नहीं जाइ छलियै बना ना, के ना। कहू ना कथी भेल? अहाँ ई जे षड्यंत्र रचि रहल छी से अहाँ हमरा एते किया धोखा दै छी? आँय, अहाँके कुछो गलत फहमी भऽ गेलै। कथी लए हम धोखा देब अहाँके? की भेल? यहाँ तक कहलिए जे हमर घर वाला अंधा है, लेकिन अपना सबके कथी कोन हिसाब से देख रहले है सेहो तऽ हमरो नहि बुझल यऽ। आँ यौ, अहाँ तऽ लेकिन अंधा छियै, तऽ फेर ई सब केना जनै छियै? हाँ, हम एते दिन अंधा छलियै, लेकिन आइ जाके हमर आँखि खुलल हन। अहाँ देख सकै छियै? हाँ, हम देख सकै छियै। एहि दुआरे हम ई नाटक करलू कि अहाँके ई असली रूप जाने के लिए हम अंधा के अथी नाटक केलू। अहाँ माफ कर दी, आब हम कोई गलती नहीं करब, बस एक बार आरो मौका दिया। हे, तू कतऽ जाइ छे? हे, अहाँ के बुझै छियै? बड़ा पैसा वाला छियै, बड़ा पैसा वाला छी तऽ अपना घर में रहू, कोनो गरीब के बहु बेटी पर गलत निगाह नहीं देखियो। आ तू की टका टकर मुंह ताके छे? मां घर से निकल, निकल जल्दी। कतऽ अखन। जेबै? हमरा छोड़ि दे। चल, माफ निकल। कर दिना। आइ तारीख से बुझ भूल जो से कोई तोर पति छलू, आ जकरा साथे छले अखन ओकरे साथे रहिया। चल जाओ हमरा घर से। अब अहाँ से हमरा कोई सहारा नहीं छै, आब हमरा अहें अपना सकलियै, बाकी हम कतऽ जइयै हमरा कुछ नहीं समझ में आबैया। देखू, अहाँ तऽ कहै छलियै बहुत प्यार करै छलियै रे हमरा साथ, आब अहें दऽ सकलियै, दोसरा कोई नहीं। पागल भऽ गेलहुँ हन की? आँय, जे अपन पति के नहि भेलै ओ हमरा कहाँ से भऽ सकै है? आँय, पति के आइ हम धोखा देलियै तऽ बस तोरा चलते, बस तोरा चलते हम अपना पति के धोखा देलियै, आ तू हमरा एहन बात कह सकै छै जे हम पति के नहीं भेलै तऽ हम केकरो नहीं होइब। ख्वाब देख रहलियै ना? हाँ, आँय, अरे हमरा पास पैसा है ना तऽ यहाँ सन सन 20 गो जेतै या 20 गो जेतै, बुझलहुँ कि नहि? घर के रानी बने के सपना देख रहल है। हैं। ठीके कहलकै, जे आदमी अपन पति के धोखा दऽ दै छै और पति के साथ चीट करै छै ओ ककरो नहि भऽ सकै छै। से गलती आइ हम कऽ पेलियै। लोक तऽ कहै छै पति परमेश्वर होइ छै, परमेश्वर के रूप होइ छै, सही बात छै। पति के साथ हमरा धोखा नहि देबाके चाही। जे गलती हम केली से अहाँ सब नहीं करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।